हमर मरि गेलै आ दाह संस्कारके जे कहलखिन 5000 रुपैआ देबै, सेहो पाइ ताइ नहि देलकै। हमरा आरके 2 साल भऽ गेलै। कहने रहथिन देबै, लेकिन कहने रहियै, कागज पर्ची सबटा जमा हुनकर ओहिजंग भऽ गेलै, पाइ नहि देलखिन। पाइ नहि देलखिन। तऽ फिर गेलियै ने कहऽ लए? कहलियनि हुनकरा, कहलकै भऽ जायत, भऽ जायत। अखन तक खोज पुछार एको बेर नहि। आ भोट लैके काज भेलनि तऽ कहै छै काकी छियै ने बढ़िआँ। तऽ काकी बढ़िआँ नहि रहतै तऽ अहाँ नाति खराब रहतै? भोट लै बेरमे तऽ लऽ लै छियै। घर देबे ने केलक, पैखाना कहाँ से देते यार? बे तऽ घर है के बाद टुटली मरे आबा। तऽ फेर अहाँ सब बाधे बन जाइ छियै? तऽ की करबै? जे जकरे रुपैआ पैसा बड़के लोकके है तकरे घरे पर घर, कोठे पर कोठा, रुपैए पर रुपैआ। घर कहबै दै लए तऽ कहतै 30,000 रुपैआ दियौ तहन घर देब। घूसमे चाही। घूसमे चाही। ने लोन देने यऽ, ने घर देने यऽ, ने अथी बाथरूम देने यऽ, किछु नहि हमरा सबके देने यऽ। बाथरूम नहि छै तऽ अहूँ सब बाधे बन जाइ? बाधे बन हमसब जा रहल छी। दिक्कत नहि होइ छै? तऽ दिक्कत हेतै तऽ की करबै? ने मुखिया दै है, ने वार्ड दै है। जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमसब एखन दरभंगा के बेनीपुर के नगर परिषद क्षेत्र मे छी और ई वार्ड नंबर 1 और 2 छै। तऽ 1 और 2 वार्ड के दुनू के लोक छथि और अपने सब देखे रहल छी। हम सहयोगी के कहबनि कि कनि कैमरा पैन कऽ कऽ सबसँ पहिले जे एतऽ घर के जे स्थिति छै से देखा देतथि और ताहिके बाद जनतासँ जे छै से जानब जे कतेक योजनामे हिनका सबके लाभ भेटलनि हँ और 5 साल के कार्यकाल मे एतुका जे वार्ड पार्षद छथिन या फेर कोनो एहन अधिकारी एतऽ आबि कऽ अहाँ सबके समस्या तमस्या पुछलथि आबि कऽ जे की समस्या छै? नहि, किछु नहि पूछे बच्ची करे, किछु नहि। कहियो नहि एलखिन हँ? नहि। के छथिन एतऽ वार्ड पार्षद? किछु आया उमेर बीतल जाय, हमरा 35 साल भेलै। नाम भेल अहाँके? हमरा, हमर नाम भेल सवित्री देवी। सवित्री देवी। तऽ की अहाँ राशन कार्ड छै? हँ, राशन कार्ड छै। छै, राशन भेटै छै? हँ, राशन भेट। आओर की सुविधा अहाँ सबके भेट रहल छै? किछु आब तऽ उमेर भऽ गेला, कोइ 35 साल हमरा भेलै हन। तऽ ई की कहै छै, घर तर लए पाइ नहि भेटल छै अहाँ सबके? 40 45 साल बेटाके। घर लए पाइ भेटल छै? घर हमरा नहि भेटल, नहि नहि। घर लए पाइ नहि भेटल? नहि, हमरा नहि। रामशिला हेल्थ केयर हॉस्पिटल अत्याधुनिक सुविधा से सुसज्जित मधुबनी जिलाक उत्कृष्ट अस्पताल, जाहिठाम हृदय रोग, किडनीक समस्या, हड्डी रोग, शिशु रोग सहित समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि। आपातकालीन सुविधाक संग संग चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच ICU, NICU, ventilator, operation theatre सहित उत्कृष्ट लैबक व्यवस्था मौजूद अछि। के नहि दैया? मुखिया नहि देलक है घर? नहि नहि। जाकऽ कहलियै? किसिम नहि दैया, कुछ नहि दैया। वृद्धा पेंशन नहि भेटै? नहि। जाकऽ कहने रहियनि? न, हम देबे नहि करै है तऽ हम कहबै कतऽ से? कतऽ पाइ ला तऽ हम बना कऽ दै छियौ। अच्छा, घूस देबऽ पड़तै? भोटो नहि देबै। भोट काल मे आबै छै? हँ, नहि देबै। किया हमरा नहि देबै? घर नहि देबै तऽ हम भोट नहि देबै, कहै घूस लाउ। अच्छा, घूस देलक? हँ। आ भोट काल मे आबै छथि कहऽ लए? हँ हँ, कहै लए आबै, चल बता ना एना कऽ दिया लै आ चल घुसकि जाइ है। हाथ से दिया लै छथिन? हँ। आ ताहिके बाद 5 साल मे कहियो नहि एलथि हँ? नहि। तऽ अहाँके वृद्धा पेंशन नहि भेटै? नहि। घर तर लए पाइ भेटल अइ? कुछ नहि। किछु नहि? नहि। पैखानो नहि बनेने छी? नहि। नहि। हँ। हँ, अहाँ की की कहै छी? घर देबे ने केलक, पैखाना कहाँ से देते यार? बे तऽ घर है के बाद टुटली मरे आबा। तऽ फेर अहाँ सब बाधे बन जाइ छियै? तऽ की करबै? जे जकरे रुपैआ पैसा बड़के लोकके है तकरे घरे पर घर, कोठे पर कोठा, रुपैए पर रुपैआ। घर कहबै दै लए तऽ कहतै 30,000 रुपैआ दियौ तहन घर देब। घूसमे चाही। घूसमे चाही। ने लोन देने यऽ, ने घर देने यऽ, ने अथी बाथरूम देने यऽ, कुछ नहि हमरा सबके देने यऽ। बाथरूम नहि छै तऽ अहूँ सब सब बाधे बन जाइ? बाधे बन हमसब जा रहल छी। दिक्कत नहि होइ छै? तऽ दिक्कत हेतै तऽ की करबै? ने मुखिया दै है, ने वार्ड दै है, की करबै हमसब? 5 साल मे एलथि है कि नहि एको बेर पूछऽ लए जे की समस्या छै? नहि, कुछ कोइ नहि आयल छलै, कोइ नहि। किछो नहि, नहि घर दै छै, नहि बाथरूम दै छै, किछो नहि दै छै। धिया पुता दिक्कत काटै छै, पन्नी उड़ि जाइ छै तऽ भीजै छी, आओर की होइ छै? छड़ पर घर पर जे पन्नी पन्नी नहि छै, उड़ि जाइ छै हवामे तऽ धिया पुता भीजै छै, तऽ की हेतै आब? एहिसँ दुख कते हेतै? तऽ जाकऽ कहै नहि छियनि? कहै छियै तऽ ओ अपने घरमे नुका रहै छै, की करै? घरमे नुका? हँ हँ, की करियै? सामने एबे नहि करै है। आओर अपने कहियो नहि आबै छथि एतऽ वार्ड अहाँ सबके वार्डमे कहियो नहि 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 कहियो ने पूछे ला केना छी नहि छी किछु कहूँ नहि आ भोट कालमे आबै छै हँ भोट कालमे आबै छै हँ पानि टंकी मंगलू से पानि टंकी नहि दऽ देलक आ जमीनो जथा नहि यऽ कुछो नहि यऽ किछु नहि यऽ हँ अहाँके की नाम छै पारो देवी की दिक्कत छै की यऽ घर नहि यऽ नहि पानि कल नहि देलक तऽ पानि पियऽ कतऽ नहि पैखाना यऽ कलमे तऽ कोइ नल जल वाला अहाँ सबके इम्हर नहि आयल छै आयल छलै हमरा नहि देलक हन ओ नल जल वाला पाइप नहि लागल छै नहि आ जतऽ लागल छै ओतऽ पानि आबै छै एक नंबर में आवे दू नंबर में अहाँ सबके वार्ड में नहि आबै? नहीं हमरा सबके वार्ड में नहीं आवे है कते साल पहिले लागलै साल भर से लागल है हाँ न पानी नहीं आवे अहाँके की नाम भेल दुखनी देवी की दिक्कत छै कनि जोर से की दिक्कत छै आब बिला परसी भऽ गेल आब सब कागज जमा कऽ ओ सब पाइ एखन नहि देलक हन नहि देलक हन आ साल भरि भऽ गेल हन कागज लऽ लेने यऽ सब कोइ पाइ नहि दैया कागज ककरा देने रहियै जमा कागज मुखिया जीके देने छियै जे डीलर हइ तकरा देने छियै डीलरके नहि भेटलैए नहि कहै छै नहि भेटलै एखने आब नहि काम नहि हैत मंडी मास्टरके अथी केलकै जे किछु नहि केलक हन एखन तक आ पाइयो एखन नहि देलक हन कागजो पत्र तऽ नगर परिषदमे जे लैया तकर कोनो सुविधा भेटै छै अहाँ सबके हमरो आरके नहि देने बाथरूम आर झाड़ू ताड़ू दै लए आबै छै कहियो आयल कहियो नहि आयल अबै है कहियो आयल कहियो नहि आयल हमरा आरके बाथरूमो नहि यऽ नहि घर यऽ वृद्धो पेंशन नहि दैया बुझलियै किछु नहि दै लए आबै छै आ कचरा वाला गाड़ी आबै छै हँ नहि आबै छै ओ कहियो काल आबै छै कचरा वाला आबै छै एना रूटीन से रोज नहि आबै नहि रोज नहि आबै छै कहियो अहाँके की दिक्कत छै की समस्या छै हमरा आरके घर दुआर नहि दैया घर दुआर के पाइ नहि भेटल साउसके वृद्धा पेंशन नहि दैया फॉर्म भरि कऽ देने छियै नहि दै छलै लॉकडाउन लगलै तहियासँ नहि दै छै तऽ बंद भऽ गेल छै किया बंद भऽ गेलै से नहि पुछलियै पुछलियै तऽ नहि दै छै कहै छै कोइ बन्द करा देलकै आ राशन भेटै छै राशन राशन भेटै छै राशन कार्ड हँ राशन कार्ड छै अच्छा, राशन भेटै छै तऽ ई जे अधिकारी सब छथि चाहे वार्ड पार्षद छथि या मुखिया छलथि पहिले तऽ आबै छलथि कार्यकालमे अहाँ सबसँ कहियो पूछलथि मे आबै छै आ घूस लऽ घर मांगे है घरमे कतऽसँ गरीब आदमी घूस देतै कि मने घर वाला पाइ देथिन ताहिमे घूस घूस चाही 20,000 25,000 30,000 तहन पाइ दिए मेडी वर्ल्ड अत्याधुनिक सुविधा से लैस विश्वसनीय ट्रॉमा सेंटर जाहिठाम ICU CCU NICU emergency operation theatre ओपीडीक संग संग उत्कृष्ट लैबक व्यवस्था अछि अनुभवी डॉक्टरक पैनल और चौबीसों घंटा महिला डॉक्टरक उपलब्धताक बीच समस्त गंभीर बीमारीक इलाज कयल जाइत अछि किछु आओर गोटे छथि हम हुनको सबसँ बात करै छी की नाम भेलै काकी अहाँके हुनकर हमर ओकर मनीषा कुमारी अहाँके अहाँके की दिक्कत अइ नहि हमरा किछु दिक्कत नहि हमर ओ पोती छी ओहि पोतीके ओकरा पप्पाके लेल जे चाहै छै छायाचित्रके लेल जे जे सरकार तरफसँ बाथरूम उथरूम नीक बेजाय जे छै से मिले से जाकऽ कहने रहियनि हँ से मालूम छै सब मुखिया जी आरके सबके मालूम छै मालूम छै तऽ कोनो किछु कहियो नहि पूछल एलखिन या भेज देलखिन हँ नहि एखन नहि एखन बाथरूम आर नहि एलखिन हन किछो नहि नल तल चलै छै नल तल जे छै नलके पानि तानि झाड़ू ताड़ू दै लए सब आबै छै नलके पानि कोन नल जल वाला नलमे पानि चलै छै अहाँ चलै छै हमरा सबके पानि अबै छै नल कोन वार्डमे छी हमसब एक नम्बरमे तऽ अहाँ सबके चलै छै नल जल चलै छै हँ झाड़ू ताड़ू दै लए सब आबै छै झाड़ू दै लए आबै छै अहाँके की नाम भेल सुनीता देवी की दिक्कत छै दिक्कत तऽ देन है मुखिया तऽ घर दुआर देलक वा 20-30 हजार रुपया उहे खेलकै घर दुआर पड़ल है घर वाला पाइमे हँ 30,000 रुपया घूस हँ 20,000 लै छै तब दै छै हँ घर नहि बनलै ताहिके बाद नहि एखन नहि बनलैए घर आओर कहियो आबै छथिन ओ सब देखऽ लए अहाँ सबके समस्या तमस्या जानऽ लेल नहि देखऽ की अतै देखऽ अखनी नहि अबै है चलै छै किछु कक्का सब सेहो छथि हुनको सबसँ बात करब आओर जानब जे की दिक्कत छै केना की छै की की नाम भेलै बाबा अहाँके? बेचन दास की सब काज भेलै अहाँ सबके की सुविधा भेटल है पछिला 5 साल के कार्यकाल में की सब भेल? 5 साल के बाद में जे यदि पहिला नंबर तऽ जल नल योजना जे पाइप लगलै ओहिमे तऽ 1 नंबर में पानि अबै छै आ 2 नंबर में तऽ आइ तक पानि एबे नहि केलै हन नल जल लागल छै लागल छै पानि कहियो नहि 5 साल भऽ गेलै ओहिमे अहाँके कहियो पानि नहि एलै दोसर नंबर घर दुआर तऽ अहाँ देखे रहल छियै एहिठमन तऽ ई वार्ड में एको गोटा के घर लए पानि नहि भेटलै पाइ भेटलै हन जे कम भेटलै हन किछु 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 आओर बाँकी जे छै से एखन नहि छै आब हालमे नया हालमे एखन एहि 2-4 दिनमे जे कि नाम ताम लिखके जे लऽ गेलै हन अहाँके ओकरा सबके जे छै से पैसा जे देल गेलै हन तात्काल आओर काज जे छै से काज तऽ अहाँ देखिए रहल छियै नजरिमे जे केहने छै दरोड़ा 5 सालमे एको बेर एलखिन हँ कि नहि समस्या जानऽ लए जे कि समस्या दै वला एहिठाम केओ नहि अबै वला यऽ, नहि पूछै लए नहि। 6 साल से देखियौ बाबूके यहाँ वृद्धा पेंशन रुकल छै, एकरा सुधि लै लए नहि एलै हँ, औंठा जे काज नहि केलकै, पूछैयो लए नहि जे किया भेलै नहि भेलै। एकटा आदमी नहि एतऽ पहुँचैवला आबैए, कोइ प्रतिनिधि नहि अबै छै एहिठाम, केओ नहि अबै छै खास कऽ कऽ। अहाँ सब जाइ छियै ने शिकायत लऽ कऽ जे किछु दिक्कत होइ छै? शिकायत लऽ कऽ कतऽ जेबै? शिकायत लऽ कऽ ओहिठमा शिकायत मानत कोनो, बुझत केओ शिकायत? शिकायत तऽ कतेक बेर गेलै हँ, कोनो सुनवाइ नहि छै। कोनो सुनवाइ नहि, कोइ सुनवाइ। वोट कालमे आबै छै? वोट कालमे किया नहि एतै? वोट कालमे तऽ एबे करत। आब वोटके जे भेलै ने समय, आब तऽ एतै दौड़ दौड़, आब सब आयत। आ 5 साल फेर निचैन रहत, केओ नहि आयत। ताहिके बाद हँ। आ की नाम भेलै अहाँके? हमर नाम जगदीश पासवान। की दिक्कत छै? की दिक्कत छै, हम या मरै छी, वृद्धा पेंशन नहि मिलैया, नहि घर यऽ, नहि दुआर यऽ, किछु नहि यऽ कऽ। फॉर्म भरने रहियै? हँ। फॉर्म नहि भरने रहियै? कहै छै उमेरे नहि भेलै हन, आ हम मरबो करब। अच्छा, वृद्धा पेंशन के उमर नहि भेलै? हँ, कहै छै उमेरे नहि भेलै। आ घर लए फॉर्म भरि कऽ देने रहियै या किछु बात भेल छै ओहि लेल? नहि। नहि? किछो नहि। पछिला 5 सालमे एकोटा काज नहि भेलै अहाँ सबके वार्डमे? किछु नहि भेलै। किछु काज नहि भेलै। नल जल वला मे पानि आबै छै? हमरा आरके नहि लागल छै। नहि लागल छै? नहि, हमरा सबके नहि लागल। की दास हमर मरि गेलै आ दाह संस्कारके जे कहलखिन 5000 रुपैआ देबै, सेहो पाइ ताइ नहि देलकै। हमरा आरके 2 साल भऽ गेलै। कहने रहथिन देबै, लेकिन कहने नहि रहियै, कागज पर्ची सबटा जमा हुनकर ओहि जंग भऽ गेल रहै। पाइ नहि देलखिन? पाइ नहि देलखिन। तऽ फिर गेलियै ने कहऽ लए? कहलियनि हुनकरा, कहलकै भऽ जायत, भऽ जायत। अखन तक खोज पुछार एको बेर नहि। आ वोट लैके काज भेलनि तऽ कहै छै काकी छियै ने बढ़िआँ। तऽ काकी बढ़िआँ नहि रहतै तऽ अहाँ नाति खराब रहतै? वोट लै बेरमे तऽ लऽ लै छियै। आब एखन वोटके काल छै। आ वोटके काज है तऽ काकी दादी कहै लए आबै छै। देख सकै छी अपने सब जे हिनकर पतिके जे निधन भऽ गेल रहनि, ताहिमे 5000 टाका कहने रहथिन देथिन, या जे भी पाइ ओहि कालमे देल जाइ छै से मुखियाके या जे प्रतिनिधि छथिन तिनका सबके कर्तव्य बनै छनि जे एहि सब कालमे जे छै जनताके ध्यान देल जाय, आओर जे छियै, जे नियम छै, जे अंडर रेगुलेशन आबै छै से काज एटलीस्ट कयल जाय। लेकिन ताहिके बावजूद पछिला 5 सालमे जे छै, कोनो 5 सालके पूरा कार्यकालमे कोनो प्रतिनिधि आबि कऽ, जनप्रतिनिधि आबि कऽ हालचाल जनताके नहि लै छथिन। आओर आब वोटके समय छै तऽ कहिए रहल छथि जे आब पूछऽ लए आबै छथि केना छियै, नहि छियै, या फेर आब जनताके काज हुनकर सबके जरूर पड़तनि, कियाकि आब हुनका सबके वोट चाहियनि। तऽ एतबा कहऽ चाहै छियै जे कमसँ कम हुनकर सबके एते रहबाक चाहियनि कि अगर 50% काज ओसब कऽ देथिन तऽ हमरा नहि लागैए कि जनताके पैरदारी पकड़ऽ पड़तनि, बल्कि जनता अपने हुनका सबके वोट देतनि कि नहि, ई काज कऽ रहल छथि। लेकिन कतहु भी जा रहल छी तऽ सब जगह इएह बात सुनऽ लए भेटैए जे वोटके बाद कोनो भी जनप्रतिनिधि जनताके बीच आबि कऽ एको दिन नहि पूछै छथिन जे आखिर हुनकर सबके दिक्कत की छनि या की समस्या छनि, तकर निदान केना हेतै। तऽ हमरा सब संगे एहिना बनल रहू। फेर चलै छी कोनो आओर वार्डमे आओर कोनो आओर नगर परिषद या नगर निगमसँ अपने लोकनिके सोझा आयब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, बेनीपुर, दरभंगा।